अरे बहू को झाड़ा फिराएंगे हम गौआ के खेती में। अरे सबसे सुंदर बहू है मेरा, कहता हूँ साची में। जे कोई सर के बेटा बजेगा उसको कपारा हम फोड़ देगा। थाना पुलिस कोर्ट कचहरी सबसे फरिया लेगा कि नाम मेरा चूना लाल, कि नाम मेरा चूना लाल, कि नाम मेरा चूना लाल, ए जी, कि नाम मेरा चूना लाल। बजिए ना जी। हम कहलौं हाँ, खेती तरफ कोई देखते ना है। अरे कोई नहीं देखेगा। अरे जहाँ पे सुन सुनोटा रहेगा ना वहीं पे हम आपको बैठा देंगे। दिन देखार जे ना कोई कहीं से देख लेते तो कितने खराब लगते। अरे कोई नहीं देखेगा, कोई नहीं देखेगा। आप अरे सामने खड़ा रहिएगा। हाँ, हम सामने ही खड़ा रहेंगे। वही तो कहले। अरे आपको पता नहीं है, अरे हमरा गांव के जितने छाड़ा मोड़ा कन्या मनिया जो है, हाँ, सब खेतिए तरफ जाता है। सब कोई? हाँ। अच्छा। अरे गोटाई के गोरा के घर में होगा एगो एक ही दूगी घर में शौचालय होगा। हाँ। आ नहीं तो सब तो अपना बोने बाद में झाड़ा झपटा फिर लेता है, समझे? हम नहीं बनाए हैं शौचालय, क्या कहते हैं? अच्छा। अरे सोचे छे कि बियाह से पहले हम शौचालय एगो घर में बना ले, लेकिन नहीं बनाए। पैसा सबटा डीजे बाजा जो किए थे आ बोलेरो जे बाराती को ले गए थे बोलेरो कह के, हाँ, वही सब में पैसा उठ गया। लेकिन हमारे खेत में कैसे मतलब वो होगा? नहीं हो पाएगा। आइए ना, देखिए ना, देखिए पूरा सुन सुनाटा है ना। यही मौसरी या सरसों की खेती जो है, हाँ। यही सरसों वाला खेती में बैठ जाइए साइड में। आइए आइए डालिए साइड में। कत्ते साइड में जाइए? अरे बैठिए, ये अत्ता जाके बैठ जाइए, दू डेग जाके बैठ जाइए। तो लीजिए। पानी लाइए। हाँ लीजिए, अब बैठिए, लाज धाक नहीं करिए। देखिए, अरे खेती में सब गोरा झाड़ा फिरता है, कोई लाज करता है? आप बहुत लजाते हैं, बहुत लजाते हैं। और दिन देखा रे कोई देख लेते कतो से तो की कहता है? अरे- हम की कन्या मनिया अनयाल है खेत तरफ। अरे कौन सार के बेटा बजेगा? जे सार के बेटा बजेगा ओकरा कपारे हम फोड़ देंगे। अच्छा थाना पुलिस से क्यों ना फरियाना पड़े, हम फरिया लेंगे। कहलो हाँ, कह देरी सुंदरी रखता। जाइए जाइए, क्लियर हो जाइए, हम आते हैं बैसी। हाँ। हाँ, आ कोनो तरह का बात होगा तो हमको कहिएगा, साइड में चले जाइए। ठीक है। हाँ जाइए। आहा, बुझा आय दुनिया के पहला मर्दाबा छी कि अपन नवकी बहू के लऽ के आ, सरसों के खेती में झाड़ा फिरबै लए एलहुँ। की करिए? अरे घर में शौचालय नहीं बनेने छियै, ताहिके कारण सरसों के खेती में झाड़ा फिरबै लए एलहुँ हन कनिया के। आय आइ जे शौचालय बनेने रहितहुँ तऽ सरसों के खेती में नहीं आबै पड़िते। हे, ओनाहितो हे, झाड़ा फिर लेते तऽ हम। हे झाड़ा फिर लीजिएगा कनिया, नवकी बहू। हाँ। झाड़ा फिर लीजिएगा तो हमको कहिएगा, आवाज दीजिएगा। हाँ, ठीक है। हाँ। पहले उतरे तो। अच्छा उतारिए, बढ़िया से झाड़ के फिरिए। हाँ। झाड़ के फिरिए। गेदाय गेदाय घरों पर बैसल रहै छी तऽ मन दिल नहीं लागैया, टिसना लागल रहैया। खेतिया पथारी पर जाइ छियै, देखै छियै केना की है। खेसारी छिटने छी अपना सुख दुआरे, लेकिन धोछी के बेटी सब घास पात वाली आयत होत तऽ साग उखाड़ उखाड़ के ले जात होत। हुआ जी, झाड़ा फिरा हुआ? अरे नहीं। अरे नहीं हुआ? नहीं। देखियो देखियो कते विलम्ब केने छी अहाँ। आय, जल्दी करू ना। कितना है, कितना है? ई तो सब पानी गिर गेलै। आय गिदिया गिदिया। की भेल यै? सुनू ना। हाँ हाँ। सब पानी डब्बा में का गिर गेलै, डब्बा में लगे छेद छलै। आय, सब पानि गिर गेलै? हाँ। बुझहक बुझहक, तब तऽ केना पंछुआ करबै यै? के खेती पटि गेलै, देख ना त तोर खेती मार पटि बाई। गेलै। आय पानि गिर गेलै सबटा। बुझहक, तऽ पंछुआ केना करबै अहाँ? जो मर जा ना पानि लगे। जा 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 जा, एह, पानि आनि दू? हां। बुझहक बुझ बुझहक। लगे डब्बा भरि क। आ कहलहुँ की, की? हम जाबे पानि लए जाइ छी ताबे अहाँ एतै रहब की? आते छी हम, जल्दी अहाँ हाँ जाओ। बुझहक। हाँ। डिब्बो के चुए के एतै जरूरी छलै। आँय, कतौ और चुइतै। आई देखक तऽ हमर बहु झाड़ा फिरै चला से डिब्बा को अब जब तक पानि लगे तब तक हमरा रात बैठा पड़तै। आय केना गे की कहते कोई चलि नहीं आबै आँय? के छै गे के धोछिया के बेटी गे दाइ गे के हमरा खेत में बैसल छै गे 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 माय गे धोछ मरौनी गे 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 के के तोरा आरो खेती पथारी नहीं मिललो गे धोछी ओए के छी के छी आँय हमरे खेत है हमरे खेत है कतऽ जाइ छी कतऽ जाइ छी तू आँय हटो अत्ता से कतौ नहीं घिने के हो केहन बात करै छी केहन बात करै छी तोरा आरो दुनिया के खेती पथारी नहीं मिललो हाय तोरा हमरे खेत मिललो गे धोछिया निर्जमिया हम किया ने गेलियै किनकर खेत छै जल माल खाओ की जल मालवा डाही हम किया ने गेलियै केकर खेत छै देखै हे मुँह सम्हार के हमरा गारि दऽ सकै छी तऽ हम गारि हमहूँ दऽ सकै छियै बुझलियै हमरा ने तू गार देबी और देखी आँय? और तोरा अपना घर में नहीं हो कथी पर भगाना नहीं हो जे अपना घर में करते रह बाप के खेत हाउ बाप के के हमर खेत है ये पूरा खेत हमरे है तू के छै तू के छै ई खेत के मालकिनी नहीं छी हम के कहलकौ के कहलकै हां जे हमर खेत है जे बम्मापुर वाली के कौन खेत हमर खेत हम गे धोछी के बेटी कत्ता जाइ छी कत्ता जाइ छी या गेंतैया तू सोचै आबि छी कि गेलै बूढ़ ई। पुरान छै तऽ तोरा से हम नहीं लड़ पेबौ आँय हमर हाथ छोड़ू कह दै छी हाथ छोड़ दू हमर है तोर घर के गार्जियन के हो गे हैं हमर जे नया लगतार कनिया हो के खेती पथारी के घिरैले छै हाथ हमर घरे वाला लोग आइल हमर घरे फिर बिला गेदैया गेदैया एते उमर बीत गेल हमरा सबके कहियो ने से कतौ लेके गेल झड़ा फिरावेला आय आ बुझक आइ काल के मौगी सबके घर वाला केहन भ गेलै जे मौगी के लेके आवे है दोसर के खेत में हगवावेला के यहाँ हगला है साग हम सब खाएब आय से कहना एको से तोरा लाज शरम नहीं भेल हौ हमरा की कहै छै हमरा की की मालूम कि कोन खेती के करे के है आ कोन खेती में की बाग केने है एते शौक से हम सरसों के बाव कैली है कि साग तोड़ तोड़ के खाब ठंडा महीना में आय आ से धोछी है के पूरा पटहन कर दे एकरा हमरा सबके ई सब खातिर नहि खेती मतलब के कत्ता जाइ छै कत्ता जाइ छै छोड़ो तोरा सुना। सबके खातिर ना महिला से बदनाम होइए लोग सब देख के की कहतै आगे रात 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 चलते वाला चल गेलै दिन में तू दोसर के खेत में झाड़ा झपटा फिरे ला आबै छै आँय? ये कह दै छी हम नहि छोड़बा ना की भेलै की हमरा भेलै तू केहन नहि छोड़बे हमर घर जा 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 जा। ओ काकिया हाँ हमरा खूब के गाड़ पर है किया? कि हमरा खेत में कला हमरा खेत में किया अहाँ अपन कनिया के लेलिए निकास बारी करावेला बुझक बुझक काकी की बताउ अरे हमरा कनिया के दिन देखार झाड़ा लग गेलै तऽ कतऽ लऽ जइयै ताहि दुआरे अहाँके खेती देखल छलै हमरा तऽ हम लऽ के चलि एलियै दुनिया जहान छोड़ के हमरे खेती मिलल अहाँ के आँय आ दोसर के खेती में नहीं जैतिए ना काकी कनि हैगे देलक तऽ की भऽ गेलै आँय? आइयो यह हगला है साग हम सब खाएब सब प्राणी अरे जते दूर हगलकै ओते दूर का साग अहाँ नहि तोड़ब बुझलहुँ आ बाकी खेती तऽ ओनाहिते हगल हमरा दंड चाही हम नहीं कुछ जानै छी जुर्माना लेबै हाँ जुर्माना लेब अहाँ से आँय? बुझल। अपना घर द्वार में ना शौचालय बनाब कि पूरा मोहल्ला अथी गाछी वृक्ष घिनेबै अहाँ सब देखियौ एके रत्ती तऽ हगलकै हमर कनिया तऽ ओहिके जुर्माना कथी के दू आँय केहन बात करै छी काकी अहाँ केहन बात करै छी आँय जकर खेत पथार रहे ओ बजबे करत कतौ चले के रास्ता नहीं सब छोड़ले हैं जत्ता जाए छे तत्ता हग हग के हग के पटैले रहे हैं आँय लोक रात बिरात जाए है कि दिने देखा चल जाए है आइ के बाद नहि आयत हमर हमर कनिया आइ के बाद नहि आयत नहि तू आयत दुकान खोल के एना जे कनिया के लेके जाए छियै तऽ केकर बेइज्जती होइए अहीं के ने बेइज्जती होई है से कहू से तऽ तऽ हमरे बेइज्जती आँय? होइ है ताहि दुआरे कहै छी अपना घर दुआर में शौचालय बना लेब तऽ नीक रहत आँय सही बात कहलिए काकी एकदम सही बात कहलिए अरे जे नहीं है शौचालय तें नहीं एते बात सुनि लेलहुँ आइ आइ जे घरमे शौचालय रहिते तऽ एते बात तऽ नहि सुनितहुँ एते तऽ बेइज्जती नहि होइतहुँ हम तऽ मौगी मेहर छी तऽ बात के तौर कऽ देब आ कोई मर्द पुरुष देखत रह तऽ की कहत रह काकी, आँय? माफ नया कर। लगतार कनिया के देख लेत रह तऽ कते बेइज्जती वाला बात होइत रह गोर लगै छी आँय? हमरा माफ कर देथुन आइ के बाद तऽ खेती में नहीं अयबन आ हिनका से सबसे पहले शौचालय बनबेबै सबसे पहले देखे तऽ शादी के दू दिन भेल नहीं भेल आ ओते बात हम सुनले तऽ गारि सुनली बापे पुरखे के आँय कथी खातिर शौचालय खातिर तऽ बनेबै कि नहीं बनेबै पेट में की खाइ छी नहीं खाइ छी कोई नहीं देखै है बुझलियै ना आ घर दुआर में शौचालय बना लेबै तऽ कनिया के इज्जत बचत जहाँ तहाँ बेइज्जती जे हो रहल है आँय मर्द पुरुष देखत तऽ की कहत थूके ने धरत सही बात कहलिए काकी आँय जा रहल छी अरे भले एगो रोटी कम खेब लेकिन घर में शौचालय जरूर बनायब हाँ जरूर बनायब काकी, ई बात कतहु कहबै नहि जे फलामाके कनिया हमरा सरसो खेतमे झाड़ा फिरै छलै। नहि कहबै, नहि तऽ लज्जा हम लागत। कथी लए कहब? ओ तऽ अहाँके अपना सोचबाक चाही। काकी, आइके बाद नहि आयब, बुझलहुँ? हम जा रहल छी। ठीक चलू। है, जाउ। पंचुआ, चलू, घरे पर कऽ लेब। हाँ। नहि करू तऽ आप बेइज्जती भऽ जायब। आप देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै, आइ घरमे शौचालय नहि छलै, ताहि कारण कते बेइज्जती भेलै खेती पथारीमे एलै तऽ। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, ककरो जे खेती पथारी घिनबै छियै अहाँ, रोड सड़क जे घिनबै छियै, गाछी बिरछी जे घिनबै छियै, ओहिसँ की होइए? आँय, तरह तरहके बेमारिए फैलत, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे ईसब घिननाइ बन्द करू आ सबसँ पहिले घरमे एगो शौचालय बना लिअ, ताकि घरके इज्जत घरेमे रहत, बाहरी नहि उछलत, बुझलहुँ? जा रहल छी हम तऽ बनेबे करब, भले एगो रोटी हम कम खायब, लेकिन घरमे सबसँ पहिले शौचालय बनायब। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, शादी विवाह करै छी तऽ सबसँ पहिले बहु आनैसँ पहिले घरमे शौचालय बना लिअ, ताकि अहाँके बहु आयत तऽ घरेमे शौच करत, एते बेजती अहाँके सुनै नहि पड़त, बुझलहुँ?